के निकालल जाय, ओकरा कोन तरह जे छै से निखारि कऽ आनल जाय, एहिमे बिहार सरकार कतौ ने कतौ अक्षम रहलैए। और ई झूठे झूठे जे छै से सीधे लोकके ई जिम्मेदारी थोपि देनाइ या अभ्यर्थी पर जे छै से ई जिम्मेदारी थोपि देनाइ जे एहिठाम प्रतिभाके कमी छै, ताहि दुआरे हमरा सबके डोमिसाइल नीति समाप्त करऽ पड़ल है, हमरा सबके बाहरसँ शिक्षक आयात करऽ पड़ि रहल है, तऽ ई सरासर जे छै से बचकाना शिक्षा मंत्री के जे छै से हमरा लगैए शिक्षा मंत्री नहि, कुशिक्षा मंत्री छथि, जिनकर ई लगातार अटपटा बयान और बयान में रहबाक लेल तमाम तरहक कुचक्र जे छै से ओ प्रतिदिन आबि कऽ रचैत रहै छथि। और तकरे नतीजा छै जे हुनका केओ गंभीरतासँ नहि लऽ रहल छनि। और सरकारके जरूरी छै, अगर सरकारके स्टैंड छै और एहन एहन व्यक्तिके जे छै अगर शिक्षा मंत्री सन गुरुतर वाला पद देल जा रहल छै, तऽ हमरा लगैए जे एहि पदके लेल कमसँ कम ओ उपयुक्त व्यक्ति नहि छथि। सरकारके एहि चीज पर निर्णय लेबाक चाही। वोट अपना जगह पर छै, लेकिन जे बच्चा छै और जाहिठामसँ बिहारके निर्माण भऽ रहल छै, तऽ ताहि निर्माण पर कतौ ने कतौ चंद्रशेखर जे छै से प्रश्न चिन्ह लगा रहल छथि, बट्टा लगा रहल छथि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कऽ रहल छी मिथिला मिरर में। बिहार में एखन एकटा विषय बड़ा कौतूहलताक विषय बनल जा रहल छै। लगातार एहि पर जनाक्रोश देखल जा रहल छै और एहि जनाक्रोश के केंद्र बिंदु में छथि बिहारक शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर और बिहारक मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री अर्थात नीतीश कुमार और तेजस्वी यादव। हालांकि बिहारक शिक्षा मंत्री के अगर हम बात करी तऽ हमरा लगैत अछि जे तेजस्वी यादव ई सोचि कऽ ओहि व्यक्ति के शिक्षा मंत्री सन गुरुत्वपूर्ण पद पर बैसेलनि जे किएक नहि जे हुनकर राजनीतिक या हुनकर पिता के जे राजनीतिक के परंपरागत वोट रहलनि हेँ, अर्थात जे माई समीकरण रहलै, ओहि माई समीकरण में ओहि समीकरण के सधबाक एकटा एहन व्यक्तित्व के रूप में चंद्रशेखर के ओहि पद पर नियुक्त कयल गेल जे अपन उटपटांग बयानसँ कखनो मानसके लऽ कऽ, कखनो मनुस्मृतिके लऽ कऽ, कखनो तुलसीदासके लऽ कऽ, तऽ तमाम तरहक चीज पर जे छै से हुनकर अटपटा बयान अबैत रहलनि। बनिस्पत कि बिहारके शिक्षा मंत्रीके बयान शिक्षा व्यवस्थासँ जुड़ल हेबाक चाही, जे बिहारक शिक्षा व्यवस्थाके जे बेड़ा गर्क भऽ गेलै ओ किया भेलै, एहि सब चीज पर हुनका लोकनिक कोनो बयान या हुनकर कोनो बयान हमरा सब कोनो गंभीरतापूर्ण बयान प्रायः जे छै से जहियासँ ओ मंत्री पद के जिम्मेदारी लेलथि है नहि देखना गेल। टटका जे मामला छै ओ मामला ई छै जे बिहार में जे सरकारी शिक्षक छै ताहिमे एहन छलै जे डोमिसाइल आवश्यक छलै। जतऽ डोमिसाइल नहि छै, जिनका लग डोमिसाइल नहि छनि, ओ एहिके लेल जे छै से पात्र नहि छथि। अर्थात जे सरकारी शिक्षकके जहाँ तक बात छै तऽ ओहिमे ओहि राज्यके अर्थात बिहारके जे मूल निवासी छथि या जे केओ गोटा बाहरियो छथि, तिनकर जो डोमिसाइल ओहिठाम छनि तऽ ओ ओहिठुनका शिक्षक पात्रताके लेल ओ पात्र छथि। मुदा जे टटका बात छै ओहि बात के बाद आब ओ जे डोमिसाइल के नीति छै ओकरा समाप्त कऽ देल गेलै। कारण ई एहि तर्क ई देल गेलै प्रोफेसर चंद्रशेखर के द्वारा जे एहिठुनका जे अभ्यर्थी सब छथि ओ पात्र नहि छथि। हमरा लगैया जे चंद्रशेखर जे छै, कम से कम प्रोफेसर चंद्रशेखर ओ कुपात्र छथि शिक्षा मंत्री पद के लेल। बिहार के जहां तक विद्यार्थी के पात्रता के अगर बात छै तो जो एहिठाम से निकलल विद्यार्थी कतेको राज्य के मुख्य सचिव, कतेको राज्य के डीजीपी, कतेको राज्य के गृह सचिव बनि सकैया, जो पूरा मुखर्जी नगर जे छै से आधा से बेसी बिहारी प्रतिभा से, मैथिल प्रतिभा से पुष्पित पल्लवित भऽ सकैया, जो कोटा के बड़का बड़का इंस्टीट्यूट या फिर दिल्ली के जे लक्ष्मी नगर छै ओहिठुनका चार्टर्ड अकाउंटेंट के जे बड़का बड़का इंस्टीट्यूट के मठाधीश सब अगर मैथिल या बिहारी भऽ सकैत छथि तऽ फेर बिहार में प्रतिभा के कमी कोना। हालांकि प्रोफेसर चंद्रशेखर के अटपटा जे बयान छै, उटपटांग बयान के बिहार कांग्रेस के जे वर्तमान अध्यक्ष छथि अखिलेश सिंह, हुनको समर्थन होइत छनि जे बिहार में अभ्यर्थी सब जे छथि, जे अभ्यर्थी छथि तिनका में प्रतिभा के कमी छनि और तैं एहि तरहक जे छै से सरकार के ई नीति छै और एहि नीति के समर्थन हेबाक चाही। रिक्ति बहुत ज्यादा भऽ गेलै, ओहन तरहक जे छै से प्रतिभा नहि भेट रहल छै। तऽ कुल मिला कऽ हम बात करी तऽ चंद्रशेखर उएह पार्टी के उपज छथि जे पार्टी के कर्ता धर्ता एहिठाम बिहार में चरवाहा विद्यालय खोलैत छथिन। और एकटा बात तो हम बड़ा पूर्व दिन से कहि रहल छी, बहुत दिन से कहैत आबि रहल छी जे बड़का भैया के डिग्री और छोटका भैया के देल नौकरी। तऽ कुल मिलाकऽ लालू डिवीजन में जिनका जिनका जे डिग्री भेटल छलनि, नीतीश कुमार आबि कऽ जे छै से बिहारक शिक्षा व्यवस्था के बेड़ागर्क कऽ देलखिन। नीतीश कुमार के पूरा कार्यकाल के जब सबसँ दूटा कही जे बचकाना अगर कोनो निर्णय भऽ सकै छै तऽ ओहिमे एकटा बिना परीक्षा लेने शिक्षक के भर्ती और दोसर शराबबंदी। एहि पर जे छै से पुनर्विचार हेबाक चाही, एहि पर बहुत गहन अध्ययन के आवश्यकता छै। अस्तु, एखन हमरा सब आबी शिक्षक दिस, अर्थात जे सरकारी शिक्षक भर्ती छै ताहिमे डोमिसाइल के समाप्त कऽ देला के बाद आब ई भेलै जे कोनो राज्य के जे लोक सब छथि से बिहार मे आबि कऽ एहिठाम शिक्षक के लेल आवेदन कऽ सकैत छथिन, उत्तीर्ण भऽ कऽ ओ शिक्षा व्यवस्था मे सम्मिलित भऽ सकैत छथि। हालांकि अगर हम देश स्तर पर अगर देखिए तऽ प्रायः जतेक राज्य छै ओ अपना राज्य में डोमिसाइल के नीति लागू केने छै जे ओहिठुनका सरकारी शिक्षा व्यवस्था में अहाँ तते काल तक जे छै से ओहिमे नहि जा सकै छी जते काल तक ओहि राज्य के डोमिसाइल अहाँ लग नहि अइ। आइए पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के एकटा बयान जे लगातार वायरल भऽ रहल छनि जे अगर बंगाल में अहाँके सरकारी नौकरी चाही तऽ अहाँके बंगला पढ़ऽ पड़त। ई बहुत नीक कदम छै, एकरा हम एहि कदम के प्रशंसा करैत छियै। हालांकि बिहार जे जगह पर मैथिली संवैधानिक दर्जा भेटना जकरा 20 साल से बेसी भऽ गेलै, तकरा बावजूदो ओहि राज्य के द्वितीय भाषा के दर्जा एखन तक नहि पेलकैया, तकरा लेल शुद्ध कऽ नीतीश कुमार और सुशील मोदी, ओहिके संगे तेजस्वी यादव, तमाम तरहक कांग्रेस भाजपा सब गोटा जिम्मेदार छथि, कारण कमोबेश केओ गोटा बेसी केओ गोटा कम सब गोटा एहि बीच में जे छै से राज केलक है। खैर, अगर फेर हम बात करी शिक्षा व्यवस्था के तऽ कुल मिलाकऽ ई बिहार के शिक्षा मंत्री के, कथित शिक्षा मंत्री के एकटा ई उटपटांग बयान और ओहि बयान के बाद जे लोक सब छथि, जे अभ्यर्थी सब छथि, तिनका सब में जनाक्रोश देखल जा रहल छनि। हालांकि ई जनाक्रोश के जखन हमरा सब बात करैत छी तऽ जातीय व्यवस्था के जे मकरजाल में बिहार ग्रसित छै ओहिमे कोनो तरहक डेवलपमेंट, कोनो तरहक विकास पर बात करब नहि सिर्फ ओहिठुनका व्यक्ति के लेल, ओहिठुनका पत्रकार के लेल सेहो बड़ा चुनौतीपूर्ण छै। जखने हमरा सब कोनो गंभीर विषय पर बात करै छी तऽ हमरा सबके सवर्ण पत्रकार बना देल जाइत अछि, हमरा सबके बाभन शुल्कन में जे छै से विभक्त कऽ देल जाइत अछि। ई ओहिठुनका जे लोक के मेंटालिटी छै से, और हुनका सबके जखने फेर कोनो समस्या होइत छनि तऽ फेर हमरे सब तक फोन अबै छै। तऽ कुल मिला कऽ जाहि जगह पर एहन तरहक स्थिति परिस्थिति छै ताहिमे अहाँके लेल के बाजत? एहिठाम पुरजोर विरोध हेबाक चाही। हालांकि नीतीश कुमार के राष्ट्रीय स्तर के नेता बनबाक छनि, तैं जे छै से एहन तरहक निर्णय लऽ कऽ अपना आपके सार्वभौम या फेर जे छै से सर्वव्यापी बनेबाक लेल भऽ सकै छै एहन तरहक निर्णय केने हेता। हालांकि भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता, राज्यसभा सांसद और बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी सरकार के एहि निर्णय के जे छै से अलग तरह से देख रहल छथिन। हुनकर कथन छनि जे सरकार एहि विषय के जे छै से कोर्ट में अटका लटका कऽ राखऽ चाहै छै, कारण एहि दुआरे जे सरकार लग पैसा नहि छै और ई एहन तरहक जे जे भर्ती के बात चलि रहल छै ताहिमे 11,000 करोड़ अतिरिक्त टका जे छै से सरकार के राजस्व में से जेतै। हालांकि हुनकर अगर मानी, सुशील मोदी के मानी, तऽ सरकार लग जे वर्तमान मास्टर सब छथि तिनकर सैलरी देबाक कुल मिलाकऽ एखन धन नहि छै। हालांकि ई जे निर्णय छै ई बड़ा अटपटा निर्णय छै और एहि पर लगातार विरोध बढ़बे करतै। भऽ सकै छै सरकार किछु दिन के बाद एहि निर्णय के रोल बैक करे, लेकिन पिछला किछु दिन से नीतीश कुमार की निर्णय लऽ रहल छथि, हुनकर कैबिनेट की निर्णय लऽ रहल छै और ओहि कैबिनेट के निर्णय के की हसर भऽ रहल छै से ई प्रायः हमरा सबके लगैया एहि पर बहुत रास एहन चीज छै जे हमरो सबके नहि पता चलि रहल है जे आखिर की छै। तऽ कुल मिलाकऽ बात इएह छै जे जे सरकार के जे ई नीति छै, एहि नीति के विरोध शुरू भऽ चुकल छै और ई बड़ा अटपटा नीति छै, कारण बिहार में एक से एक प्रतिभा छै और प्रतिभा के पैमाना केना प्रतिभा के निकालल जाय, ओकरा कोन तरह जे छै से निखारि कऽ आनल जाय, एहिमे बिहार सरकार कतौ ने कतौ अक्षम रहलैया और ई झूठे झूठे जे छै से सीधे लोक के ई जिम्मेदारी थोपि देनाइ या अभ्यर्थी पर जे छै से ई जिम्मेदारी थोपि देनाइ जे एहिठाम प्रतिभा के कमी छै ताहि दुआरे हमरा सबके डोमिसाइल नीति समाप्त करऽ पड़ल है, हमरा सबके बाहरसँ शिक्षक आयात करऽ पड़ि रहल है, तऽ ई सरासर जे छै से बचकाना शिक्षा मंत्री के जे छै से हमरा लगैए शिक्षा मंत्री नहि कुशिक्षा मंत्री छथि जिनकर ई लगातार अटपटा बयान और बयान में रहबाक लेल तमाम तरहक कुचक्र जे छै से ओ प्रतिदिन आबि कऽ रचैत रहै छथि और तकरे नतीजा छै जे हुनका केओ गंभीरतासँ नहि लऽ रहल छनि। और सरकार के जरूरी छै, अगर सरकार के स्टैंड छै और एहन एहन व्यक्ति के जे छै अगर शिक्षा मंत्री सन गुरुतर वाला पद देल जा रहल छै तऽ हमरा लगैए जे एहि पद के लेल कमसँ कम ओ उपयुक्त व्यक्ति नहि छथि। सरकार के एहि चीज पर निर्णय लेबाक चाही। वोट अपना जगह पर छै, लेकिन जे बच्चा छै और जाहिठामसँ बिहार के निर्माण भऽ रहल छै तऽ ताहि निर्माण पर कतौ ने कतौ चंद्रशेखर जे छै से प्रश्न चिन्ह लगा रहल छथि, बट्टा लगा रहल छथि, खास कऽ सरकारी शिक्षक पात्रता परीक्षा में या फिर ओ जे अबै वाला समय छै ओहिमे बड़ पैघ ई मुद्दा बनतै और ई मुद्दा सरकार के लेल कतौ ने कतौ गला के फांस जरूर बनतै, कारण एहि दुआरे जे एहि मुद्दा के भारतीय जनता पार्टी सेहो प्रमुखता से उठेबे करतै। सामने चुनाव छै, भऽ सकै छै जे जे पोजिशन पर काल्हि खनी तेजस्वी यादव या दोसर लोक सब छलथि ओहि जगह पर भारतीय जनता पार्टी छै। तऽ अबै वाला समय में देखै छियै एकर की केना हेतै, लेकिन कुल मिलाकर सरकार के जे निर्णय छै से बेहद निंदनीय निर्णय छै और एहि निर्णय पर विचार हेबाक चाही, पुनर्विचार हेबाक चाही और एहि चीज के रोल बैक करबाक चाही। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।